अरे सर, ए चल यार, एते सुंदर गदर 2 फिल्म लागल छै। बाप रे बाप, चल ने जल्दी करना, बेर भेले फेर टिकट नहीं भेटते यार। आबै छी ने, कते उतायल रहै छी। कते लिपस्टिक आ कते सिंगार पेटार करबै यार अहाँ यार। यार आबै छी, रुकू ना, कते उतायल छियै। यहाँ ने सद्दाम जी दुआर पे बैठल छै। हाँ, ताले बैसल रह दियौ जा। बाप रे, कते मस्त फिल्म छै गदर 2। बड़का बड़का शहर में अखनी गदर 2 फिल्म धमाल मचेने छै। ए आओ ने जल्दी। ये सनी देओल, अनिशा रहियो पटेल। उतायल से नहीं जाई। फिल्म जे देखबै ने तऽ ओना कथी लए बनै छै? लोग सब होता है। तऽ लोक सब हेतै की? लू भेल। ओ सलाम अलैकुम सदाम जी, क्या है जनाब? चलिए ना फिल्म देखने के लिए, गद्दर 2 आए हैं, बहुत चलिए। अच्छे हैं, चलिए ना। बहुत हम बहुत अभी टिकट नहीं मिल रहा है, आप लोग इतने लेट कर दिए। मैथिली ने बाजू ने, हम नहीं बुझै छी, कथी कथी समझते नहीं हम। बहुत अच्छा फिल्म लगल छै। हाँ। टिकट कहाँ देने टिकट नहीं फुल मिले लागल छै। छै, पूरा टिकट नहीं मिल रहल छै। चलू ना देखबै एकदम। और रहीम, रहीम भाई वो कहना छै जेबै। हां, जेबै जेबै, ओकरो संग कर लेबै। चलू। चलू। कहाँ देने रहीम भाई कहै छै फिल्म देख के ले, तते सुंदर फिल्म छै। बाप रे, लेकिन एकटा भाई सदाम भाई, फिल्म देख के खानो नहीं खेलिए बुझलिया। फिल्म देख के निकलबै बिरयानी खेबै, बिरयानी। एकदम एकदम एकदम। हम रोस्ट खेबै। रोस्ट? हाँ। अहाँ खेबै रोस्ट, हमरा आरके दुनू खेबै गोड़े खेबै बिरयानी। बिरयानी। आ रहीम भाई के खिएबै घोस्ट। यार, गोश्त कथी होइ यार? ओ रहीम भाई, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम। चल। ई तऽ रेडी भऽ कऽ बैसल छलै नहि यार? बाप रे, अहाँ तऽ कहाँ देने कहै छै फिल्म देख के ले एक बेर। हाँ, देखलू, बहुत नीक फिल्म है। बहुत नीक छै। रहीम भाई। हाँ। हमरा एकटा बात बड़ी नहि नीक बुझाइत रहैया। कहियौ ने। हम पूछै छी, दुनियामे ईश्वर एकटा छै ने? हाँ, एकटा। अल्लाह गॉड एकटा छै ने? एकेटा छै। लेकिन एहि फिल्ममे खास करके कहै छै निगेटिव आ पॉजिटिव, पॉजिटिव निगेटिव देखेने छै। अरे सब, हम सब तऽ सब ईश्वर के संतान छियै ने सब? हाँ जी। चाहे हिंदू हो या चाहे मुस्लिम हो, जी जी। सब तऽ अल्लाह के संतान छियै ने? जी, एकदम एकदम। ब्रह्मा विष्णु महेश सबके संतान छियै ने हम सब? हाँ, एकदम बात छै सही। आ मानव मानव सब एक मानव छी। हाँ, एहिठाम कोनो हिंदू मुस्लिम के ई फिल्म नहि छै, सबके पूरा एकेटा राम रहीमान दुनू एके छियै। एके छियै ने? एकेटा छै, हाँ। एहिठाम आ एहिठिना बेकारमे आबि कऽ बाहर में लोग आबि के बेकार में ई हिंदू मुस्लिम के राइट करावे दुआरे बिना मतलब के लोग के निगेटिव आर उ बाजैत रहै छै। निगेटिव बजै छै, ई गलत बात छियै। अपन अपन सोच के एहने बात में होइ छै। झगड़ा भऽ जाइ नहि यार? हाँ, वएह तऽ। अरे 60 70 80 बरस तलिक टिकट कट वाला फोन एलै, आ देखियौ। टिकट काटि दियौ। उठा दे। उठाउ तऽ। कहियो कटेली टिकट? हेलो, टिकट कटेली? हाँ, टिकट हाँ, कटेली। कही कटा लेली। अरे ले बाप ले रे ले बाप। ले, हमरो के आबै छी ले। चलू चलू जल्दी से। अरे भाई, रहीम भाई। हाँ, कहियौ ने। आइ अपने तरफ से पार्टी चलते। हमरा आरके सदाम भाई कहलकै हाँ। आ रुखसार जी कहे जे हम अथी कथी खेबै? हम खेबै के रोस्ट। ई खेतै रोस्ट, अपना आरके तीनू गोरा जे छै से बिरयानी खेबै, ठीक छै? हेतै। आइ अपने तरफ से पार्टी चलते। हेतै हेतै, बिरयानी खेबै। लेकिन एकटा पहिले फिल्म देख के सब कुछ बुझि के तब बाहर निकलबै, तब आराम से खेबै बिरयानी। हाँ। कते फोन करी इहो। कहियो ने चलि आबै छै। मोबाइल ऑफ कर दियौ ने ताले। नहि नहि, चलि आबै छै। टिकट जब कटेने छै ने तऽ फोन करबे ने करतै। टिकट बुक भऽ जाइ खान दुनाई। हम कहै छी रहीम भाई, हिंदू मुस्लिम सब भाई भाई। भाई भाई, एकदम। ना? हाँ, एकदम भाई भाई। एहि पर जहिना मायके कोख से हिंदू जन्मै छै तहिना मुस्लिम जन्मै छै। हाँ, एके एके समान निकलै छै। जहिना मुस्लिम जन्मै छै तहिना हिंदू जन्मै छै। सही बात। तऽ हम सब जे छै से एक आपस में जे द्वंद करने रहै छियै, जी जी। ई बात गलत छै सदाम भाई। एकदम एकदम गलत। की रुखसार जी? हाँ। ताहि दुआरे हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, आइ हम सब गदर 2 फिल्म देखै लए जा रहल छी। हम सब सब गोरा मिल रहीम भाई, रुखसार, सद्दाम कहियन चलि एलियै, चलि एलियै। चलि एलियै, चलि एलियै यौ, चलि एलियै, चलि एलियै। ताहि दुआरेसँ हम एहि पृथ्वी पर जते भी संतान छै, ईश्वर एक चाहै छै, हम सब सब एके भगवान के बच्चा छियै। हम सब 60 70 80 साल तक जीवी, हिंदू आ मुस्लिम एक आपस में स्नेह माया प्यार करके जीवी आ ए दुनिया से अलविदा कह के चल जाए। की रही माय? जी, जी, जी। यह छै मेन मकसद। अरे सबका सुख सुविधा होना चाहिए। जी। हिंदू के खेनाइ पीनाइ, मुसलमान के खेनाइ पीनाइ, सबके अपन अपन अलग छै, अपन अपन चाँद तिहार पाबनि जी, जी। सबके अलग अलग छै। अलग अलग छै। सब स्नेह पूर्वक प्रेम पूर्वक सब अपन अपन पर्व मनाबऽ, सब अपन अपन लगबे वाला कपड़ा से लगाबऽ, अपन अपन परिकार सब खा और मिल के कंधा में कंधा मिला के रह। यह संदेश हम एहि वीडियो में देबऽ चाहै छी। अपने सबके सादर प्रणाम करऽ चाहै छी। अपने सबके हरेक देश के कोना कब्जा विश्व में सबके हिंदू आ मुस्लिम छै, तैं सब मित्र के कहऽ चाहै छी सब आदमी एक साथ मिल के रही। हिंदू आ मुस्लिम हम सब सब भाई भाई छी। दियौ हाथ पका हाथ रहीम जी।